रे छड़ा रे बाबा रे मुतली है ना ने बाबा हगा देले ये हाँ कते ठंडा लगै छै छौड़ा के किया ने फोन कऽ के कही छह कि कनि रुपैआ पठा देते या गो दूटा कम। एक दूटा कम्बल लऽ लेबै ने आँय एहि बेर तऽ बड़ ठंडा लगै छै लगैया जे एहि ठंडामे नहि बचबा हम हमरा अपने छाती के बाती करत रह पानी पीबी नहि पीबै रख ले छी। रख नहीं जे बौआ हाँ बाबू वो हमरा ठंडा लगैया देखू ने चल चल कतौ राख देलिए कहलियौ की हाँ। भैया से तोरा गप होइ छौ आँय है भैया से गप होइ छौ ना हमरा से नहीं होइ छै तऽ गप हेतौ तऽ पहिने करितो छलै आँय, तऽ कहियही कनि रुपैआ पठा देते दू तीन टा कम्बल लऽ लेबै एहि बेर जाड़ बर्दाश्त नहि भऽ रहल देखियौ छै नया कनिया कहिते रह भैया जे बोनस भेटल ओहिमे कमलो किदनी देलकै ये काजू किशमिश आ मिठाई के साथ ककरो से पठा देतै ना कोनो तो तऽ पठाइए देतो अरे सुन न कहलियै वा कनिया कहलकै वा की हाँ। जे माय के भेज दियौ ने पैर हाथ जाप देबै पैर जाते ले बस हम नहीं जेतब ठंडा में क्यों घर पे है जाना कनि पैर हाथ जाता हम लोग घर में हम अपना ठंडा से तोरा बाहर- ठेहुन- काल होके नहीं कहिया ही बुढ़िया नहीं। जे पुतोह हमर देह हाथ नहीं गर्मी करिया में कब जा जो ना अति सुस्त रहिया सुन न हाँ कहियो घर के बनाइए करिए बुझलिए आ ई नहीं जे तोर बड़की छौरी उड़ से बात कह दिए नहीं तो भागिए जेतौ ककरा ककरा लग हम केना कहबै जे दीदी उड़ रहलै नहीं कहियो ही कनिया के हाँ नहीं हाँ, हाँ। माय के प्रणाम माय चल हाँ। गोड़ दबा दै छै नहीं कनिया हमरा कहलियै ये देखी बाटा दुबारा ई लगतै अखनी ये सिपा की मुंह कान टेढ़ भऽ जेतै। हाँ, जा ना कनिया। कथी लए गेलौ बाहर कहले माय के कनि तेल लगा दै छै ने जे अरे एखन बहुते जिंदगी बचल छै आ ठंडा मे बीतल दह गर्मी मे लगा दिह दीदी नहि सुतऽ जेबै चलू ने जा जा चलू ना आबै जा छी। चलू मच्छरदानी टांगू आबै हाँ, छी हाँ, हम केना कहबै आ इहो नहि कहबै जे कर्जा छौ 4 लाख रुपैआ नहीं नहीं कहियो नहीं केना नहीं केना नहीं बियाह भेलै हम नहि बुझै छी नहीं ई सब बात नहीं कहियही ना तो नया कनिया भाग जेतौ के कहलकौ कम्बल तोरा धोइला दिएला की जाने का जाई मर साथे कथे एगो कमल खरीद लेता नहीं बड़ गंदा भऽ गेल छलै यहाँ कहलियै कि रौद मे सूखि जेतै आब रौदे नहि उगलै आइ तऽ की करबै ठीक छै सुत रह जाइ छी की वाह बाप रे एहि दुआरे कहै छी, गरीबो होता है जब तिरपाल नहीं रहे होता है आई झटका के बिछौना आई तिरपाल के ओढ़ता है हमरा मुँह ठंडा तो मुर्गा बना ए सुतू नहि गोड़ लगै छै खूब खुशी रह खुश रह गोड़ लग ने बेटा रे गोर लगै छियौ है कनिया ए एते ठंडा मे कतऽ छौड़ा के लऽ के जेबा का एते रात को भिनसर मे आबि कऽ आ कोनो काज छला तऽ भिनसर मे आबि कऽ गप करिता ना काकी हिनका तऽ था यऽ कि हमर घरमे पूजा छलै हाँ तऽ ओहिसँ बहुते लोक ओ रहै आ देखियौ ने हमर जे ननदै है ननैद ओकरा जुड़ुए बच्चा भेल रहै ई छोरा हाथ पैर बहुते मारैत रहै आ बच्चाके कोनो हाथ टांग टूटि जेतै तऽ केना करबै हमे तऽ कहली कि एहिना अति सुस्ता लेथिन ने हमर बेटाके हाँ जा हमरा अपने देखा छियो पुआर के बिछौना है तिरपाल ओढ़ै छै हम कहाँ सुतैये ले जा ले जा हे ओढ़ कनिया हे कनिया एकटा कमल छलै ने हमरा सन मति मारल छलै हा गन्दा भऽ गन्दा भऽ गेल छलै खींच कऽ धऽ देलियै रौद काकी नहि सुता उगलै नहि लेथिन सुतलै। ने। नहि, कतऽ कनिया, सुतलै? लेकिन हम कतौ गुजारा सुना कर लेब ना, पहिना जाय के सुना सुना ना। कटुआ के हम गुजारा कर लेब लेकिन हमर बेटा कोनो हमरा बुढ़बा बुढ़िया के मारते तऽ कोनो बात नहि बुढ़ के शरीर है बेटा पुतोह श्राद्ध करे तऽ बेटी गुआर लेकिन छौड़ा के कांच और बाल बोध है आ इमे रखत पुआर के बिछौना पर तिरपाल ओढ़ै छै ले जा कनिया हे की भऽ एमे ठुसमा की भऽ जेतै एडजस्ट कर लेतै की हमर करबा बेटा कोनो कर गर्मी लेबी ने बुआ कर लेतै सुतऽ दह है, पागल छही कहाँ सुतम ई अंतर बच्चा है की करबह केहन छी एहन वक्त में साथ अरे नहि अपने देबै ओना काटि लेबै आब धिया पुता छै जते पहिला आ अनकर बच्चा है कुछ हो जेतै तऽ बिहान होके के देबै किछो नहि हेतै बौआ बीच में नीक सुता जकाँ लियौ। सुतबी ना हाँ बाबा आँय? हाँ बाबा हाँ कनि ठंडा लगबे करतौ लेकिन हाँ। कोनो बात नहि सुता आ चल सुत ले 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 जो मुताइयो आर ना ना नहि पता है बौआ अरे सुन न कहै छियौ हाँ। अगर पेशाब और लागतो ने मुतकी लागतो ना हाँ। तऽ थाली के उठा दियो तऽ पेशाब करे ले ल जाइतो आ नहि हेतै तऽ बबे के उठा देबै हां बबे के उठा हाँ, दियो हाँ। ले, ले, सुति रह। पड़ोसिया छियो तै ला कहलियो ने हमरा अपन में जान में हमरा अपने सुति रह। ठीक से कर केना ठीक से चाची हम जाइ छै जा कहलियो कि हाँ। प्रसाद ई सब अथी लो ना पूजा वाला बचा गेलो ना हां बटा जाय गेलै तो महंगा कनि के केला मनि- दूध रहे की करब की रे हाँ, जखन जा, जा, मनि जा। है तऽ हम काल्हि के जा आनि सुत देब। गल अच्छा सुत कोनो अभी बात आया कनि आया दही बचत तऽ कनि बाबा ठीक छै हाँ। दियौ आइ। दूटा ना हैं दूटा ना अब सुतै छै तो सुतना ने अरे जार खेप जाब अपना और कने घुसा ले उम्हर घुसै छौ तो बुझब जार खेप नहीं तो लगाई खाली बैठ जा। देख हे पैद पैद कऽ घिनेने छै हैं कनिकबो लाज नहि होइ छौ हैं हाय सोच चुप हाँ बाबा बाबा हाँ बाबा हाय कला पकड़ छी ओते या हैं ओते कला पकड़ छी के पदै छै हैं पदै छ तोही आ हमरा कहै छ हैं हमर नाम लगेला तऽ मारिए देबै पतबो करै छै नहि पचै छ तऽ अगरम बगरम कथी लए खाइत रहै छ खैले होबे अपने भोजमे तरकारी लए कऽ नाम लै छियै हम सोच चुप कर केना हवा मारल हे नाकेमे लगै हम ये ये सुते देबै कि नहि मन साखने मरबो ये तुम है। पानि के लोटा सिरमे मे धऽ देने छलियै हैं पानि के लोटा सिरमे मे धऽ देने पानि के लोटा बहै छलियै। ताक पर तऽ पाछा मे भीजल किया बुझाइया मन से कहाँ छै भीजल भीजल जकाँ बुझाइया देखो ना मन साखने महकै है तिरपाल के संग सराय सराय ओकरा हियाँ ने कहली भोज खा पूजा में से संतोष नाम के चीज नहीं रह पापा तिलौरी भोज ले ले हो है हम ओते खेलियै थोड़े हैं बाप रे लगाया उल्टी हो जाए हाँ, देखियौ तऽ देखियौ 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 न मान जा मुताने मुताने महकै है बाप रे छी ई तऽ मुताइन हगन जकाँ महकै छै रे रे छड़ा रे बाबा रे मुतली है रौ ने बाबा हगा देले हैं? जे मैं गए रे बाप रे बाप ललिया छै गए आ रे बौआ। कैसे नहीं जान बाप रे कहै छलियै अनकर बच्चा के हम रिक्स नहि लेबै पुआर झटा पर सुतै छियै तिरपा पैखाना जे केने छै से आ बहि के पेशाब जे केने छै से गे ललिया गे बौआ की भेलो बाबू की भेलौ आँय? सुतला ने भरि मन भरि मन सुतला ना तोहर परनामा से अनकर के बच्चा अनकर के बच्चा अनकर के बच्चा हैं तोही ने खाली सुता ली ले तोही ने खाली सुता ली ले ई गन्हाइ छी कथी कथी गलहाइ छै के दाइ एकर मतारी आयल रहै चुआ चलि गेली सुते तऽ हाँ की करके हमरा घर में पूजा है हाँ। तऽ बहुते कर कुटुम आयल है जे जगह नहीं है एकरा सुता लियो आ बुझी ना हाय के देलकै बिछौना पर। तई बरे तई अब की करिए से नहीं जान है एते बड़का गधा सन के भऽ गेलै बिछौने पर हगै मुतै छै जमा के सारियो तारियो में आइ लागल के दाइ ए, ये लागल हौ बुढ़िया हमरे तई बरे तई भागो ने नहीं हमरो धोती में लागल जेकरा सेट के हम ही सुतल छलियै हाँ कोरी पर लागल छौ तोरो तई बाप रे ये क्या कहू तो सुतावे ला तोरा छोरा कोन हासन मार ही नहीं ऐ, ओरे ना मार ही नहीं लगे एकरा माय के बजा जा तो बता एकरा माय के बजा के हम ला रात में कुत्ता काट लेतो ए, लाठी ला कतौ कुत्ता तुत्ता हेतै काटि ले अरे लगलौ झाड़ा के बाजा के चाहियो ना तोरा हाँ हगा देले हगा देलौ तो बाजा के चाहियो ना झूठा मोटा कर झटी में मोर का चूल्हे में लगा ने चलिए नहीं बुझलिए सुतले रहतै तऽ कहै छी ने मुत लेतै तऽ नहि बुझतै हगबो करतै तऽ बुझतै देखिए लगलौ ने ठंडा लगलौ ने ठंडा आउ, बाप रे जब बुझै छलियै जे हमर बच्चा बिछौने पर हगै मुतै छै तऽ अहाँके कहऽके चाही ने हम कह जाए नहीं मन का बच्चा कनर का यहाँ लूर सिखाइ ने छियै देखियौ ये माय गे ये तिरपालो में हगने छै रे हमर बाप बाप का करे जोर बाबू भाई वाला करे जोर बाबू भजा का हमर हमर बौआ के ना रात के सुते सुते के बेला हो गए मुते के सुइत नहीं रहे छै सुते ठंडा रहै छै तऽ हमरा अंगना सुतल नहीं रहा त की होले नहीं ठंडा लगल हेतै तऽ हगि देले हेतै बेसी ठंडा हे, लगल हे, हे कनिया जखन बुझै छलै जे बच्चा के छै तऽ तो ओकरा पछुआरा में लत्ता किया ने ठुसि के भेजलक हमरा लग हैं? की जाने के लिए हम हगि देबै ये लगला हुआ जमे के है लक छ बच्चा का है लऽ कऽ जा। हगा देले तऽ हम की करिए हगा गेल हगा गेल घर में तऽ हगबे खाय के तऽ नहि कहै कभी माय के खियाए चाची लग हगि देले है ओकर कोन गलती छै ओकरा माय के गलती छै है तोरे सबटा गलती लगलै लगलै दाइ रे दाइ के चीज तो सार याद होती के चीज तो नहीं की पुतो हमर गुंखी कर हां नहीं की है, ले, ले, भले आदमी जकाँ साफ करियौ धिया पुता जन्मैले छी एहे ला देखियो हम चल दे ले लिया बुआ तकिया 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 हम नहीं जब हम तकिया उठा। अना किया बजै छथिन हम फेंक हाँ सब करुआ कल्ले हम साड़ी खोल कर दै छी अखनी ले जाओ खींच कर रखो दे साड़ी छोड़ दै ना हमहूँ सब खींच देबौ कोनो बात नहीं रुको, रुको, मुँह पछबो न पहिने तू पछ दसिया ताई रे ताई खाय में सब भूरनी रहै छौ हाँ तू मोटर ना खाई कर पान कर से कम छोड़ दही ना छुटै नहि ना नहीं नहीं सब हम लड़े ल, कोड़ी बात अपने बच्चा के मुँह महकै छी ये मौगिया मोह कहते नहीं गे माय गे कहतै। आइ के हे फेर दोसर दिन नहीं हमरा एहिठाम ला कऽ दिनोमे नहि अइ आ जा ना जा की भऽ जतै बाप रे बाप आब की करबै दुनू प्राणी तो हाँ बाबू मकान पर चलि जा पूछी ना अरे हम कम्मल तऽ रहना कहलियै भाई आ एक दोसर के मदद करऽ के सुना चाही ना। जाड़ के महीना छै ई सब महीना रह दऊ आ भोरे किछो होतै तोरा हम कम्बल दै छियो घर में के आ तू मचान पर चलि जा दुनू आदमी रुक जा कहै छल जे हम नहि ले दोसर के बच्चा के भोज वाला दही चूड़ा खा कऽ आनल आ निकाल देलकै ला ना गे छौरी ठंडा में ठीक होइ छै ला हम आ कनिया दोसर में रह जाब हाँ। तनिका बस ले। कहे न में गुजर करबे जा चल जा चल बुढ़वा चल, जा तोरा करान से हो जाओ बस अन्य में दू गो कम्बल खरीदने तऽ कपार फाड़ देबौ।